भूखसँ जान जाइए, किछो इहो सबमे नहि छै, नहि छै। कचरो सबमे कोइ असिया बसिया सब नहि रखने रहै छै। अहाँके लगैए कि जे भूखसँ मरि जाबू। की छै? नहि छै, कुछो नहि छै। लगै छह जे आइ भूखसँ बजरा टूटि जेतऽ। कुछो नहि छै भैंचोद, भूखसँ पजरा ऐंठैए। ओह ओ, चलो चलो, चलै छी आगू, देखिए। आब नहि चलि हेतऽ। आब लगै छौ कि जे भूखसँ पजरा ऐंठ देलक। ओहो ओहो, एलहुँ आ भूखसँ लगैए जे मरि जा, आब मरि जा। नहीं। हाँ, भूख से लगैए। नहीं नहीं, मरि जाब। ये ए जोगी वाली, ए माता वाली, एलहुँ। नहीं बाजू। आब हम नहीं बचब। ए नहीं, एना बाजू। ए भूख लागल यऽ बड़ जोर। मुरारी बाबू। हाँ, हाँ, भूख लागल यऽ बड़ जोर। आब हम नहि। किया एना बताबै छियै? विधाता की लिखलक कपारमे से नहि छै। एहि बाल बच्चा खातिर कोन कोन गहबर, कोन कोन ओझा, कोन कोन वैद्य लग नहि गेलहुँ, आ से बाल बच्चा आइ कचरा बिछै पर मजबूर कए देलक। जाहि बेटा खातिर कोन कोन वनके पात नहि अहाँ तोड़लहुँ, कोन कोन दुख नहि सहलहुँ, आइ उएह बेटा आइ कचरा बिछैके लेल मजबूर कए देलक। भूखल प्यासल बेटाके कहला पर कचरा बीछके गुजर करै छी। मुरारी पापा, कोन हालत यऽ देख अहाँके? अच्छा, ई सब आँय? ई सब छोड़ू, खाय लए कुछो आनलहुँ तऽ दिअ। तऽ आब हम नहि जे, आब हम भूखसँ मरि जायब। ई दम नहि धयल जाइए। ई कचरा उठबै छै, सात रंगके रोग भऽ जायत। आँय? खाय लए कहै छी, एहि कचरा पर बैठ कऽ खेबै? देखियौ, लिखले हमरा वएह अछि तऽ हम की करब? ताकैत ताकैत अहाँके हम आइ किछु नहि भेटल घरमे। हैया एगो रोटी, मरचाइ, हे प्याज। मुरारी पप्पा, धरफड़मे छौड़ासँ चोरा कऽ ये रोटी आ मिरचाइ आ प्याज लए लेलहुँ, निमको नहि लए सकलहुँ। की करबै? एहि कचरा ढेरमे पानि कतऽ पीबै अहाँ? पानि कतहु नहि छै, हाथो धोअब सेहो पानि नहि छै। खा लिअ ने। केना खायब हाथ? नहि धोअलियै? हाथ देखियौ तऽ। हम खिया देब। खिया दिअ। मुरारिया अङ्गनेमे छलै, ओकर बोली सुनलियै तऽ हम चुपचाप खोँइछामे लए लेलहुँ आ हम निकलि गेलहुँ अङ्गनासँ। हे विधाता, एहन बेटा सात घर दुश्मन जे होय तकरो नहि दिह। ई सबटा दुर्गति हमरा बेटाके कारण भए रहल। मुरारीके पप्पा, नहि एना श्राप दियौ, आखिर बेटा छै, ओ अपन कर्तव्य करै छै। हम अहाँ ई श्राप नहि दियौ। ओहि ओहि बेटाके खातिर याद यऽ ने हमरा की की केलियै? नैहर त्यागि देलियै जे भाय तोरा बाल बच्चा नहि होइ छौ, तोरा नहि रखबो, तू बाँझ छ। आइ वएह बाल बच्चाके खातिर, वएह बेटाके खातिर देखै छियै हमर कोन दशा अछि। आँय, की करबै, तैयो श्राप नहि दियौ। आइ कहलियै जे मुरारी नाम रखबै तऽ भगवान नहि तऽ बेटा हमरा हेतै, लेकिन नहि बुझलियै जे मुरारी नहि, ई चोर उचक्का दुश्मन कसाई हमरा कोखिमे हेतै। अले खा लिअ। छुच्छे नूनो नहि आनलियै। नहि लए सकलियै, कसैया छलै अङ्गनामे, चूल्हा लग जैतियै, ओकर बहु केहन खंजादनी छै, ओकरा बहुके की कहबै, जब बेटे नहि तऽ पुतोहु कतऽसँ। अरे तऽ कनि अड़ोसो पड़ोसमे लोक माँगि लैए। कोइ कहि दैतै तऽ ओ छौड़ा दुश्मन हमरा पाछू लागि जैतै, इहो छीन लितै। लिअ, मुँह खोलू। मुरारीमे आब जिन्दगी बोझ लगै छौ। मन तऽ होइ छौ कि जे काल्हि मरी से अखनी मरि जा। नहि, एना नहि बाजू। अहाँ छियै तऽ हम अहाँ देख कऽ समय काटि लै छी। अहाँ जब चलि जेबै तऽ हमर की गति हेतै? आब तोहर गति जे हो, लिखलहा जे रहतौ से तऽ भोगैए ने पड़तौ। आँय? तोरा हिम्मत केना भेलो एकरा खाय लए देनाइ गे? भूख से तड़पै छलै रौ, भूख से कलहैतमे छलै, तेँ एगो रोटी आनि कऽ देलियै। भूख से तड़पैत रहे या मरि जाए, तोरा हम मना केने रहियौ जे एगो रोटी एगो पानि तक नहि देला। मुरारिया, तोहर बाप छियौ रौ। बाप छै या कोइ छै, हमरा से कोइ वास्ता नहि छै, की बुझली? मुरारिया। ए, चल तू। ए बुढ़वा, लोग के मरैत नहि देखलक हन? मरि नहि जा हो। रे, मरि तऽ हम कहिया नहि गेलहुँ, ई तऽ हमर जिन्दा लहास छौ, जिन्दा लहास। हमरा बस चलते ने तऽ लाश में से प्राण निकाल लेते एक मिनट में। अरे मुरारिया रे, छोड़ दी रे, रे बाप छो रे, अरे बाप छियो रे, अरे लाज नहि कर, बाप छो तोहर रे। दी चल चल रे, चल ने। ए, चल। हमरा बात सुन ले। चल ने। तोरा हम घर में रखने छियो, बुढ़बे जगह गति करबो तोरा हम ई कूड़ा कचरा में भेज देबो, के बुझली? मुरारिया। नहीं तऽ जे कहै छियो वएह करिए। चल से ई मनुष्य लग एलहुँ तऽ बुझलिए वएह गति हेतौ। चल चुपचाप।